आ नोतमे देखियौ तरुआ तऽ बघरबाके व्यवस्था। एखन बैसलहुँ हँ नहि खाइ लए, पहिले अहाँ सबके देखा दै छी। आ बनेनाइ रहैया जे सोनूके माँ। गर्मी नहि लगै बनबैमे? सचार लागि गेल हँ भोजनके। देखियौ की सब छै व्यवस्थामे, भात दालि इम्हर जसे जस छै। घरो घरोके भोजन भए गेलै बेसी, चलैयोमे असोकर्ज बुझाइए। आ ओहियोमे मौसा बाबाके टांग से दुखाइ छै। चॉकलेटके कलेक्शन पूरा रखने छथि पापा, देखै छियै डेयरी मिल्क, 5 स्टार, किट। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटेके, नमस्कार सब गोटेके, स्वागत करै छी रोज जकाँ एकटा आओर वीडियोमे। भोरे भोर नहा सोना तऽ लेलहुँ हँ, आ रातिमे ततेक वर्षा भेलै जे नींद खुलैमे लेट भए गेलै। आ मौसम एकदम ठंडा रहै, सुति कऽ उठलहुँ आ नहेलहुँ, दूधो सुना कऽ तैयार भेलहुँ आब दोकान पर जायके लेल। आब देखियौ इम्हर माँ सब नहा सोना कऽ रेडी भए गेलै हँ पूजा करैके लेल। मतलब एतेक बेसी आइ हमरा लेट भए गेलै। चायके इंतजारमे छी जे एक घोट चाय आबऽ तऽ पीबी आ चली। देखै छियै एखन तऽ भक नहि टूटलै हँ। भोरे भोर नोत आबि गेल हँ। गाँवमे रहलासँ ई बड़का फायदा छै जे किछुसँ किछु होइते रहै छै। आब एखने उपनयन सब छै, 4टा 5टा भोज तऽ ओहियोमे हेतै। आ एखन बरखीके नोत आबि गेल हँ, दिनेमे छै एकदमसँ बरखी, 10-12 बजेके बिजोहो कए देलकै हँ। आ भोज खाइ लए सेहो जेनाइ छै। बड़ फायदा गाँव घरमे, महीनामे सालमे तऽ कमसँ कम हमरा बुझाइए 2 महीना तऽ भोजे रहै छै। चाय आबि गेल हँ, पीबी आ चली। हिमांशु बाबूके तऽ बिस्कुटो भए गेलै। देलियै हँ आब चाय नाश्ता कनि कए कऽ दुकान पर। की भेल चाची यै? आम तऽ कहलियै 2 लाख मे कतऽ ककरो नहि छै गाछ मे छै। एहि बेर बड देखियौ आम छै तऽ। लोकके। आँय तऽ बड कहाँ आम छै। खुएलहुँ अहाँके तऽ हम बड़ आम तऽ हमरा देखलहुँ। तऽ गाछे नहि यऽ तऽ आम कतऽ से आ आयत? काल्हिो जानलियै पन्नी मे तोड़ि कऽ, काल्हि की परसू पीरे कतऽ छै पीरे पन्नीमे? ए सुवंशु के देखलहुँ हे पन्नी मे। कतौ से अनने आ हैत ओ। कमलिया जीतन चा उम्हर जीतन से। चा अंगना से अनलक कनिये। आम कतऽ से एलै? गाछ मे आमे नहि छै तऽ चाची कहै छै छुच्छे आमे छै। बैसल हँ हेमंत चा, कथी के गप मारै छियै यौ? हँ, हिनका सबके देखियौ आओर कोनो काज नहि छै, दुनू गोटा बैस कऽ खाली गप मारै छै। एखन आमक सीजन छै। हँ। कतौ से आम आबिते तऽ आम मंगाबियौ ने। आम मंगेबै से अहाँ आम आबि मंगाउ, सुनियौ अहाँ आम मंगाउ, चूड़ा खर्चा हमरा तरफ से, ना चूड़ा ना आम के भोज कए दियौ। ना ना, लड़का जकर बियाह ठीक भए रहल छै, बियाह भए रहल छै, ओ सब चूड़ा दही आम के व्यवस्था तऽ करथिन। जकर भए रहल छै कहियौ ने, सुनील कहै छै, सुनील के फोन करू, सुनील के कहियौ, सुनील के फोन करियौ, कहियौ ब्राह्मण भोजन के व्यवस्था करतै। बुझलहुँ ई वीडियो। एहि जगह देखियौ पप्पा आबि रहल छथिन बाध जायके लेल। दुकान पर हिमांशु सब बैसल छै आ ओ जेथिन बाध। आइ कुम्हर जायके प्लानिंग मे छी? इम्हर हेमंत चा मे छै तऽ चलि जाउ ने इम्हरे, किया कतहु जायब? गौ सेवा जे छै ने करऽ तऽ पड़ै छै, लेकिन बड़ मेहनत छै गाय सेवामे। घास फूस भूसा बड़ टेंशन। ओहियोमे एखन बन्हैके जे दिक्कत भए गेलै हँ से भरि दिन घरेमे रहै छै गर्मीमे, तऽ आओर ज्यादा परेशानी छै। पापा ओहियो लए परेशान रहै छै। कथी एते बान्हि ने दियौ यौ श्रवण भैया वलामे। हँ एते बान्हि दियौ। आब देखियौ ये दुकान पर लेट भेलै हँ। बूढ़ी माता देखियौ तऽ बैसल छथिन इंतजारमे। आ पहिले दुकान खोली तखन हिनकर पर रहू बैसल। आ बगलमे देखै छियै ई भिंडी तोड़ै छलखिन हँ, कहलियै कनि नेने आउ। तऽ देखियौ देखै छियै भिंडी, देखैत हेबै 2 किलो भिंडी कहलियै लए लै छी, बुझिए बनतै। ताजा छै एकदम, एखने तोड़ै छलखिन हँ तऽ कहलियै लाउ 2 किलो दए दियौ। काल्हि जे फोटो पोस्ट केने रहौं बड़ा नीक लागल जे अहाँ सब सब गोटा ओतेक बेसी ओ फोटोके देखलियै, लगभग 5-7 हजारके आसपास व्यूज गेलै ओहि फोटो पर। और बड़ा खुशीके बात छै जे ओहि फोटोके देखनिहार 50% फॉलोअर आओर 50% जे छै से नॉन फॉलोअर एखनो छी। एहि दुआरे हम अहाँ सबके कहब जे फोटो वीडियो देखै छियै तऽ कनि मोटिवेशनके लेल फॉलो जरूर करियौ, किएकि एखनो 50% बहुत लम्बा नम्बर होइ छै 50%, 50% आदमी जे छै से देखलियै तऽ बहुत खुशीके बात छै, लेकिन कनि जे फॉलो कए देबै तऽ ओहिमे मोटिवेशन भेटतै। एहि दुआरे कनि प्लीज अहाँ सब फॉलो करै पर आओर शेयर करै पर ध्यान दियौ। निमंत्रणके बुलावा आबि गेल हँ, चलि देलियै हँ आब निमंत्रण खाइके लेल। देखै छियै की केना व्यवस्था छै। मौसा बाबाके सेहो निमंत्रण छै तऽ ओहो आब तैयार होइ छथिन तऽ सङ्गे चलल जेतै। चलू जल्दी मौसा बाबा यौ, गर्मी बेसी छै, कथी लए कुर्ता पहिरब, चलू ने। नाही एहि गर्मीमे तऽ ओनाही लोक परेशान। तेजीमे चलियौ ने, पैरे नहि उठैए अहाँके तऽ। जल्दी जल्दी चलू, लेट होइ छै ने। आबि गेलहुँ हँ या निमंत्रण वाला अंगना। पहिले कनि हाथ ताथ धोइ ली तहन बैसल जेतै। आ नोतमे देखियौ तरुआ तऽ बघरबाके व्यवस्था। एखन बैसलहुँ हँ नहि खाइ लए, पहिले अहाँ सबके देखा दै छी तखन अपने खेबै। देखियौ प्लेट लागल छै, एहिमे किछु तरुआ एना एखन बाकियो छै, सचार लागल छै चारू कात। आ एम्हर देखियौ छना सेहो रहल छै एकदमसँ लोहियामे। आ बनेनाइ रहैया छै सोनूके माँ। गर्मी नहि लगै बनबैमे? बनाउ। अहाँके तऽ हम कहै छी एकटा चैनल बना दै छी यूट्यूबपर, आ ई खेनाइए बनबैवला वीडियो सब बनाबू। एतेक सुन्दर बनबै छथिन ई खेनाइ जकर पारावार नहि छै। देखै छियै? एक बेर कमेंट कए कऽ हमरा बता दू जे हिनकर जे छै से चैनल हम बना दियै। अहाँ सब यदि देखबै लगातार तऽ हम चैनल बना देबै। बहुत नीक खेनाइ बनबै छथिन, किएकि हम तऽ लगातार आबिते रहै छै अङ्गना निमन्त्रणमे। सचार लागि गेल हँ भोजनके। देखियौ की सब छै व्यवस्थामे, भात दालि, एम्हर सब्जी, झुङ्गनी भुजल, साग, नेबो, तरुआ। भोजनमे जे छै से एकदम पूरा सचार लागल व्यवस्था यऽ। आ ओहो सब देखियौ इम्हरो सब गोटा बैसल छथि एक लाइनसँ। देखियौ नैवेद्य दियौ मुसाबा, यौ मुसाबा नैवेद्य दियौ ने। आब देलियै देलियै, चलू तहन शुरू करियौ। आब हमसभ तऽ आब शुरू कए देलहुँ, अहाँ पछुआयल छी, बैसे जाउ ने। ओ तऽ खाइ छथिन। जसे जस छै, घरो घरोके लोक जस देतै। आमक व्यवस्था सेहो छै एकदमसँ, सीजनल आम, लाजवाब सपेता आम छै। हँ लाइट आयल मौसा भाई, आब जान बचत। आरामसँ दियौ आब आम दूटा लिअ। आओर हिनका नहि दियौ, डायबिटीज छै। हे आमसँ नहि किछु होइ छै। नहि नहि, आमसँ की? आम मौसा खराबी नहि करत किछु। भोजन भए गेलै बेसी, चलैयोमे असोकर्ज बुझाइए। आ ओहिमे मौसा बाबाके टांग से दुखाइ छै। एक्सरे करा लिअ मौसा बाबा काल्हि जाके एकरा, बुझलियै की परेशानी होइए। एक्सरे करा लेब तऽ ई तऽ बुझबै जे की होइए। ततेक खा लेलहुँ हँ, आब दोकानपर जाइमे असोकर्ज बुझाइए। एहिमे जे आधा एक घंटा कनि पड़ि रही, बहुत बेसी खा लेलहुँ। बड़का माँ पूछू ने, बाप रे, 3-4 टा मालदह आम जे खा लेलियै ने, भारी पड़ि गेल। ओतहि रहै नोतमे। विकास के मोबाइल के रिचार्ज खतम भए गेलै से कहै छथिन, हम कहै छियै की करबै तऽ टाइम पास होइ छै, रामायण महाभारत देखैमे दिक्कत भए जाइ छै हुनका। आयौ पापा, रिचार्ज किया करेबै? सएह तऽ निकाल। आराम कए कऽ फेर आबि गेलहुँ हँ या वापिस दुकान पर। रौदा छै बेसी। दुकान सब समेट बटोरि बन्द कए कऽ आब आबि गेलहुँ हँ अङ्गना। गर्मी छलै बेसी आ लाइटो नहि छलै हँ, तैँ कहलियै सबेर सकाल चलि जाइ छी। आब अङ्गनामे कनि पहिले विद्यार्थी सबके पढ़ा लिखा दै छियै। दुकानके समटै बटोरैमे कमसँ कम आधा घंटा 45 मिनट टाइम लगै छै। आब देखियौ कतेक चीज बाहरमे छै, सबटाके अन्दर करैत ई डिब्बा डुब्बी किदैन चारू कात। पप्पाके तऽ एकरा लगबैमे लगै छै 1.5 घंटा, ओहिके बाद एकरा समटैयोमे ओनाही हमरा साँझके 1 घंटा लगैए। आ पप्पा देखियौ अन्दर गेलखिन, एहि कात देखियौ आब ओ अन्दर गेलखिन, इम्हरसँ हम पकड़ेबै तखन ई जाकऽ बन्द कयल जेतै। राखू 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 पप्पा, जल्दी जल्दी। दुकान देखियौ एखन लगै छै एकदम पूरा भरल। देखियौ तऽ चारू कात भरल लगै छै। सलमान खान साहबके सामान सेहो छै, सलमान खान, अजय देवगन सभक सामान राखल छै दुकानमे। चॉकलेटके कलेक्शन पूरा रखने छथि पापा। देखै छियै डेयरी मिल्क, 5 स्टार, किटकैट, क्रिस्पेलो, फ्यूज, मंच, आओर इहोमे छै बुझाइए। एम्हर देखियौ किटकैट बड़का छोटका, एम्हर ई सोया स्टिक, रसगुल्ला, लालमोहन, पूरा एकदम व्यवस्था पूरा रखने छथि। कलेक्शनमे नहि छै कमी। देखियौ किछु खर्चा पानी कए लिअ महादेव, कहियो काल तऽ कहै छी अहाँके। बड़ी काल गप मारलाके बाद जे छै देखियौ सोनपापड़ीके जोगाड़ भेटल हँ। बड़ा गप मारऽ पड़ै छै महादेव लग किछु लैके लेल। आइ दिनमे भोजमे ततेक खा लेलियै ने जे रातिओमे खाइके इच्छा नहि भेलै, तऽ एखनो नहिए खेलहुँ हँ। मोन अस्त व्यस्त लगै छै। आब जाइ छियै निन्द्रासनमे, 1 घंटा एडिटो करैमे लगतै, तऽ एकरा एडिट कए कऽ तखन जे छै से आराम कयल जेतै। बंद कए कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। आब हम वीडियोके एतै खतम कए रहल छी। अगर वीडियो अहाँ सबके नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद। आओर हमरा कमेंटमे बतायब जे अहाँ सबके वीडियो केहन लगै देखैमे। ओना हम धीरे धीरे तऽ चाहि रहल छी जे नीक बनाबी।